नमहन ऐ नमहन कथी अहाँ ई टाटा केने छियै ऐ एते कुदै अहाँके सबूर नहि होइ है। अरे त हम अपना ला थोड़ी करै छियै, हम बाबू ला न मांगि रहल छी। बाबू ला मांगै छी का? बियाह केलियन कनिया जे अहाँ बाबुए खातिर ऐ अपन जिंदगी केना हमरा बीतत ताहि दुआरे अहाँ सोचू। आब एकरा कै दिन के जिंदगी है? आ हॉर्लिक्स पीतै या दूध पीतै त एकरा हम ठेका लेने छियै यौ। हम कहै छी लेहमान बियाह केलखिन हमरा बेटी सँ अपना लेल, की कहै छथिन हम बाबू ले के मांगि रहल छी। बाबू ले की मांगबै यौ? वएह न कहै के मतलब ई है जे बियाह केलियन त अपना खातिर न केलियन कि बाबू खातिर केलियै। हमरा त अहाँ जे देलियै से देलियै दान दहेज गाड़ी घोड़ा, लेकिन एगो हमरा महींस चाही। बाबू हमर दूध पीतै। हां पीबू। आब सुनियो, आब समझाइयो। महींस हम केना दऽ दू? एके गो हमर जिंदगी के अथी है उ सहारा, आ ओकरे लऽ कऽ उगै छी ओकरे लऽ कऽ डूबै छी। बुढ़ारी केना खिंचा रहल हन, केना अहाँके दऽ दू हम भैंस? नहीं देबै तऽ बेटी के राखू। चला बाबू चला, तोरा हम ओते पर कतौ देख लेबै, उठौना धरा देबै। लेमान एना नहीं बोलथिन। ई बजै के कोना तुक भेल? ई तुक भेलै। भैंस खातिर हम बेटी के यहाँ छोड़ि देबै? लोक बेटी दामाद के खुश रहे के लेल की की ने दऽ दिया, दान कऽ दिया, अथी करी लागै छौ रे। एते कुछ तऽ देबे केली, गीत बर्तन भेलै, कोच पलंग भेलै, ओहिके बाद जे ट्रंक देली, गहूम रखे ला दू दू गो जे कोठी देली। आब कथी चाही? एगो महींस हम सिर्फ मांगि रहल छी, महींस एगो हमरा दऽ दिया, करेजा ने फारू जादे। भैंसी नहीं देब बुझली, ओहि के जगह पर दोसरा कुछो लेबै, जेना पाइया कौड़ी भेलै हैं, कोनो दोसर संपत्ति मांगू। हमरा पाइ नहीं चाही, पाइ एते एहि हाथे तऽ ओहि हाथे चलि जेतै। महींस रहतै खुट्टा पर एगो। तोरा कहने रहियो ने बेटा रे, अरे तोरा कहने रहियो ई नहीं देतौ किछो, अग्नि में हमरो बीमार आदमी के लोहेले। ना नहीं देते तऽ चल दुनू बाप बेटा। एना नहीं करू, एना नहीं करियो। भैंसी अहाँ किया जे छै से तऽ जिद ठानने छियै, आखिर कारण की? अरे बाबू है कनी दर्द है, बाबू ने देखे छै बीमार है, कल के डॉक्टर जे करेजा में कफ है जम गया, तो ओकरे दूध आ हल्दी मिला मिला के देबे पिए ले। अरे कुछो हो तकलीफ। हां आइयो तो ओइ गांव में अहाँ के दूध नहीं भेटैया? केते हम उठौना खरीदबे, केते खेबै उठौना? आ महींस रहते त एक बेर दूध लेबै, आ तब तो बाबू के दूध दूध के देबे पिए, फिर गाभिन होते, फिर बिएते, फिर बिएते, फिर गाभिन होते। सोमैद अरे यहाँ ई कहियो ना जे बीमारी भेलै दवाई के पैसा यहाँ। अरे सोमैद कते कठिन से बेटा के बियाह केलौ, जे बेटा के बियाह है तो में महींस देत, आसर का दूध पियब। अच्छा सुन, जब हिनकर बाबू आसर के दूधे ला अथी करै छथिन त हमरा एगो बकरी छै, ओकरा 2 लीटर का दूध होय छै। बकरी हम नहीं ला, बकरी के दूध बाबू नहीं पीते, पेट खराब हो जेतै। नहीं नहीं सुनू ने, बकरी यहाँ के भेट, जब दूध वाला बात है त बकरी देबै। बकरी नहीं, बकरी के दूध पीबा बाबू हो। बकरी के त फोकरान लागे। हां हां नहीं नहीं ओकरा लाल काउंट से सोनगर रहै छै दूध हम अच्छा से my. हां ओकरा सन के दूध कोनो जानवर के नहीं होय है। 2 लीटर का दूध होय छै, एक गिलास के पीबो करथिन आ हरदियो में। बकरी के दूध त बच्चा के दै छै ने ममरका में। ममरखा में नहीं, धिया पुता के जब जन्म होय है तो पहले ओकरे दूध पियाल जाय है बकरिए के। आधे लीटर नहीं हिनकर बाबू पीतेन आ 1.5 लीटर बच जेते त सुबह शाम चाहो हेतन, आ हिनको दूध पीनाय जे छै से 1.5 लीटर दे चाहे 2 लीटर, आखिर त उ बकरी है ना। हमरा महींस चाही, महींस। मेहमान बात के बतंगर नहीं करू। हम नहीं करै छी, अहाँ जे गरीब के सकरता होय है से चीज अहाँ ल लिया। कुछो नहीं, हमरा महींस खोल के द दिया, हम चल जाब बेटी के विदाई कर। सुनू अहाँ सब हमरा बैठा के रखने छियै त नहीं त एते देर में हम कहां से कहां चल गेल। हमर सुन लिया, दूध दूध जका छै त महींस त बिसगल छै, महींस के दूध कहां भ रहल छै? बिसकल नहीं है, अगर बिसकल है तो ओकरा सुइया दिया के हम दूध उतार लेबै। अखन नहीं होय है ना, क्या बेर खियलियै पाल लेकिन रखबे नहीं करै है गाम। अरे बौआ की करबै, बिस्कोले ल ले ने। हां जेना जेहने हमरा तेहने हमरा द दिया। अहाँ बात मानू, दूध के छै का बकरी जे लेबै तब अहाँ जे छै फेर ओकर जे छै से 6 महीना पर बच्चा। अरे क्यों ना चाहे दुनू बाप बेटा की जे संपत्ति हमरा हाथ लग जाय, एकटा घर के उजाड़ू आ अपन घर बसा। एगो अहाँ के सोमै छी, हम जे उड़िया काटि के मरि जायब त सोना सन के बेटी हम द रहलियन तै लऽ कऽ सबूर नहि कहै है। आ भैंसी ला टिसना लगेने छी आय, ई बुढ़ारी कथी पर कटतै आब? आ भैंसी में कते मेहनत है, घास लावे के होय छै, कुट्टी कर के खियावे के होय छै। दाई के दूध पीबै ने एक कनिया, सब हमर बाबू दूध पीबै ने बाबू त तऽ बुझलियै हमरा होश हेतै तऽ रोज घास काटि लेबै, खेसारी उखाड़ि लेबै, आ जानै छियै आ मकई के मूड़ी काटि कऽ नेने बिना एबै। की काम बेटा केले तऽ गलत छै? अहाँके गला में कफ है फसल, आ खेसारी उखाड़ि लै छी आ भैंसी चरा लै छी। तऽ आओर जे छै से एकदम कफ फँसतै आ एकदम अटकले रहतै। एक सेर का दूध पीबै तऽ देह में ताकत भऽ भैंसी के जेतै। दूध कमजोर आदमी के आ तऽ पचबो बकरी नहीं के करैया। दैये रहत दूध पियैया, दूध हमरा जे है पियला अथी मिलबे नहीं करै, ई दूध पीतनि का लेहमान मुंह देखिए ने हिनका जेना बुझाय सरला छाली नहीं तऽ सुनियौ, मुंह है। बाबू अहाँके बाबू नहि ना समझै बोलै छै छौ। लेकिन अहाँ तऽ समझदार छियै लेहमान। एहि बेर अहाँ बकरी लऽ कऽ जाउ, अपना बकरी हम दूध खा हरगिज कऽ नहीं, देखबै। हमरा महीस चाही तऽ चाही, तऽ बाबू चलो उठा, चलो। सुनू ने गाड़ी ए, पकड़ कनी लेबै, उठा ने बेटा, चलो उठा। उठा उठा। अरे बाप रे। मेहमान बात के बुझियौ ना कम से कम। चल।